हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सबके स्वागत करै छी अहीँके अपने यूट्यूब चैनल पर जकर नाम छै मैथिली फन। तऽ साथी हम भरखर ई चैनल खोलबैके लिए अहाँ सबके सपोर्ट और प्यार चाही, ताहिके लागि प्लीज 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 सपोर्ट करू आ चैनल पर आबिके सब्सक्राइब कऽ देबै। अभी हम कुछ ज़्यादा लऽ के नहि आयल छी अहाँके बीचमे, अभी मात्र हमरा यूट्यूबके तरफसँ एना मैसेज आयल छै कि फर्स्ट चैनल हो तोहर, फर्स्ट तू मतलब एगो वीडियो अपलोड कर तब तोहर चैनल अतो सर्च बारमे। ताहिके लागि हम ई छोट सिन वीडियो बनबै छी अहाँके सामने। तऽ प्लीज अहाँ सबके कथी सुझाव है सेहो सब कहि देब कमेंट बॉक्समे। म्यूजिक बनबै छी, एल्बम बनबै छी, एतऽ कथी भऽ गेल कॉमेडी वीडियो बनबै छी, अहाँके टिकटॉक वालाके भोजपुरी मैथिली सिंगरके रोस्ट सेहो करै छी हम अपना चैनलपर। तऽ अहाँ एन्ने से कथी अहाँके पसन्द पड़ैए से हमरा आबिके इनबॉक्स सॉरी कमेंटमे आबिके अहाँ कहू, ठीक है ने। रोस्ट देखब कि अहाँ सिंगिंग देखब कि अहाँ कॉमेडी अहाँके पसन्द पड़ै है, सब अपना मैथिली भाषामे रहते होते ने। तऽ साथी सब इहे उम्मीद राखब कि नया चैनल हवे, अहाँ सबके ज़्यादा से ज़्यादा ज़्यादा से ज़्यादा हमरा सपोर्ट चाही। तऽ प्लीज माइंड नहीं करब, सब्सक्राइब करे ने अहाँके किछो नहीं चाही, लेकिन अहाँ सब्सक्राइब कर देबै तऽ हमरा बहुते कुछ मिल जेतै अहाँ सबके तरफ से। तऽ ताहि लऽ के कहै छी अपने मधेशके छी तऽ मधेशी नहीं हुए के नाते एगो आम आदमी के नाते कम से कम हमर नया चैनल हवे तऽ कम से कम सब्सक्राइब जरूर कऽ देबै साथी सब, आ साथमे घंटीके सेहो दबा लेब। तऽ की होत कि वीडियो उडियो डालब तऽ अहाँ लग नहि पहुँचत। तऽ अहाँ सब इहो कहि देब हमरा कमेंट कऽ के कि दाढ़ी उढ़ी कटा लू कि केना हेतै नहि, तऽ ई जरूर कहब कि अहाँ देखैके अहाँ सबके रोस्टमे तऽ देखू कनि गारि उरि होइ का, ताहिके लागि माइंड नहि करब। आ उम्मीद हम बहुते केने छी कि हमर जते मधेशी भाई सब छै, नेपाली भाई छै, दाजू सब छै, दीदी बहिनी सब छै, सब मतलब सपोर्ट करते। टिकटॉक पर अहाँ सब बढ़िया सपोर्ट कर रहल छी। टिकटॉक पर अपन चैनल के नाम हवे मैथिली जनकपुर 8, तऽ जाके ओकरो मन लागत वीडियो सब तऽ सब्सक्राइब कऽ लेब, सॉरी फॉलो कऽ लेब। आ ओतऽ कमेंट कर सकै छी कि दाजू एहिने नहि एहिने बनाउ, एहिने नहि ओहिमे बनाउ। तऽ अहाँ सबके पूरा बात एहन नोटिस कयल जेतै। या देख छी हमर पूरा टीम छै हने, 5-6 गोरा छी कॉमेडी वीडियोके लागि, 5-6 गोरा छियै। आ म्यूजिकके लागि अपन गरीबा स्टूडियो छै कि अति कतारेमे, तऽ ई सब वीडियो अहाँके कतारेसँ भेटत। आ मधेश तक पहुँचैत पहुँचैत अहाँ सब देरी नहि लगबै, पहुँच जेतै वीडियो सवेरे, लेकिन अहाँ सब देरी नहि लगायब। ताहिके लऽ के अहीँके भाय छी, अहीँके जाति भाय छी, अहीँके दियाद छी, से समझिके हमरा सपोर्ट करू। तऽ साथी सब आइके लागि एतबे छोट वीडियो बनाबैके सोचने छली, कनि बेसी नम्बर भऽ रहल है वीडियो, ताहिके लागि माफ करब, लेकिन वीडियो पूरा देखब प्लीज प्लीज प्लीज। तऽ अभीके लागि एते, जय नेपाल जय मधेश।